नमस्कार, आप सभी को बिहार मिथिला न्यूज में स्वागत है। देखिए, ग्रामीण दरभंगा के जो तमाम जो लोग हैं ईश्वर मंडल सर के पास आए हैं अपनी अपनी समस्या को लेकर। सर, बहुत बहुत स्वागत है सर। बहुत बहुत धन्यवाद। बिहार मिथिला मंच जे अपनेके ई अछि एहिमे हम कहऽ चाहब जे मिथिला हमर शरीर, मैथिल हमर जान आ मैथिली हमर मोन। हम ओहि ठामके रहऽवला छी। हमर जन्म मिथिला भूमिमे भेल अछि। ओहिठाम आइ हम माननीय ईश्वर कुमार मंडल जी के आवास पर में हमहूँ आयल छी। गंगा महोत्सव कार्यक्रम हम प्रारंभ केलहुँ हँ। गंगा महोत्सव कार्यक्रम सम्पूर्ण बिहार राज्य में कतौ नहि भऽ पाबि रहल छै। एतऽ तक जे गंगा मैया आइसँ पहिने कोन युगमे एलखिन, ओकरो महात्म्य छै, ओकरो महिमा छै, ओकरो वर्णन छै, ओकरो कथा प्रसंग अबै छै। श्रीमद् देवी भागवत आ श्रीमद् भागवत महापुराणमे 4टा अध्यायमे गंगा अवतरण के प्रसंग चलि रहलैए। तखन गंगाके सम्बन्धमे कतौ जल्दी कोनो विषय प्रचार प्रसार नहि होइ छै। हम एखन जेना माननीय विधायक जी के ओहिठाम छी तऽ दरभंगा ग्रामीण के जे जनता, आम आदमी अपन अपन समस्या लऽ कऽ आयल छथिन। किनको नहर नालाके आवश्यकता छनि, किनको शिक्षासँ सम्बन्धित, किनको स्वास्थ्यसँ सम्बन्धित, किनको व्यक्तिगत सम्बन्धित। आब सामाजिकसँ लऽ कऽ आ व्यक्तिगत समस्या लऽ कऽ माननीय विधायक जी के ओहिठाम एलखिन हेँ। सरकारके जे फंड छै, सरकारी जे योजना छै, ओहि आधारसँ ई कार्यक्रम सब चलै छै जाहिठाम हम एखन छी बैसल। परञ्च एहिसँ हटि कऽ आध्यात्मिक दृष्टिकोणसँ आध्यात्मिक रूपरेखाके देखैत आ हम सनातनी, हम जे सनातन धर्मावलम्बी छी, सनातनके रक्षा केना हेतै, हमरा हिन्दुत्वके रक्षा केना हेतै, ओहि परमे हम एखन जोर दऽ रहलियै यऽ, जकरा नाम परमे हम गंगा महोत्सव कार्यक्रम प्रारम्भ केलहुँ हेँ। ओहि गंगा महोत्सवके सरकारसँ किछु आवंटन आवंटित होय जे सरकारोके नजर एहि पर आबि जाय। कारण जाहिठाम जाहि बातमे केओ 2 रुपैआ लगा दै छै तऽ ओकर मोन ओहि पर जाइ छै, परंतु यदि एको गो टाका नहि दै छै तऽ ओकर मोन उम्हर नहि जाइ छै। तेँ हम सरकारके मोन एम्हर खींचऽ चाहलियै जे जखन किछु पाइ दऽ देतै सरकार तऽ सरकारोके नजर एतै जे गंगा महोत्सव हमरा बिहारमे होइए। माननीय मुख्यमंत्री होथि, पूर्व मुख्यमंत्री श्रीमान नीतीश कुमार जी छथि, हमरा सभक बीचमे मिथिलांचल मिथिलाके धरोहर माननीय संजय कुमार झा जी छथि जे राज्यसभा सांसद छथि, राष्ट्रीय अध्यक्ष छथि जदयूके, आ हमरा सभक ओ अपूर्व नेता छथि, बिहारक लक्ष्मण छथि। आ हमरा जे एखुनका भविष्य ओहिमे विकास पुरुष, विकास पुत्र, मिथिलांचल मिथिलाके धरोहर माननीय संजय झा जी, जे संजय झा जीके माध्यमसँ हमसब चाहै छी जे बिहार सरकारसँ लऽ कऽ आ भारत सरकार तक ई गंगा महोत्सव कार्यक्रमके सम्बन्धमे सब गोटाके एहि जानकारी भेट जेबाक चाही जे गंगा मैया की छथि, गंगा मैया के छथि। आइ अहाँ मरै कालमे एक बूंद गंगाजल दै छियै, मानव मात्रके नहि अपितु जीव मात्रके। कोनो तरहक मांगलिक काज करै छी, विवाह हो, मुंडन हो, उपनयन हो, जे भी कोनो पूजा पाठ करै छी, ओहिमे अहाँ यदि एक बाल्टीन, एक घैल, एक तमघैल यदि अहाँ जल अनै छी तऽ ओहिमे पहिने गंगाजल एक बूंद, पंडीजी कहै छथिन जे एहिमे गंगाजल दियौ, एहिमे पहिने गंगाजल दियौ। आ जखन कखनो हमसब पूजा पाठ शुरू करै छी सनातनी, तऽ सबसँ पहिने गंगे जीके नाम लै छी आ ओहि गंगा जी के नाम लऽ कऽ हमसब मांगलिक काज प्रारंभ करै छी। एहन जे सनातन के रक्षा करैत, हिंदू के मर्यादा के पालन रक्षा करैत हम गंगा महोत्सव एकटा शुरू केलहुँ हँ, जाहिमे 1000 लीटर गंगा जल हमर बटैके से एकटा अभियान है जे 1000 आदमी के हाथ में 1-1 लीटर के गंगाजल एगो बोतल में ओकरा भरि के ओकरा हाथ में दिए। एहि बेर जे 23 अप्रैल जे बीतल हैं ओहिमे जे हम गंगा महोत्सव कार्यक्रम केने रही, ओहिमे दरभंगा ग्रामीण के विधायक माननीय ईश्वर कुमार मंडल जी सेहो गेल छलाह हँ। ई देख के बहुत हिनकर मोन प्रसन्न भेलनि। हिनकर तऽ नामे ईश्वर छियनि, तऽ ईश्वर जिनकर नामे छियनि तऽ हुनका तऽ ईश्वर भक्त होइके चाही। आ ओहिठाम से गंगा मैया आयल छथिन, तऽ एहन सुन्दर पवित्र जे हमर गंगा मैया जे कार्यक्रम गंगा महोत्सव ओहिमे इहो गेल छलाह हँ। आ ओहि सम्बन्धमे किछु जानकारी किछु आगाँ बढ़बैके लेल हम माननीय विधायक ईश्वर कुमार मंडल जी के आवास पर एखन बैसल छी। हुनका से किछु गपशप केलहुँ हँ, किछु बात विचार भेल। हमर मुख्य उद्देश्य है जे जीवनमे यदि सार्थक जीवनके बनेबाक हुए तऽ गंगा मैयाके शरणमे चलू, गंगा मैयाके शरणमे जाउ। कलयुगमे गंगा मैया प्रधान छथिन, गंगा मैयाके छोड़ि कऽ आओर दोसर कोनो कतहु किछु नहि छै। इएह कहैके संग हम गंगा मैयाके जयकार करैत हमर घर मिथिलांचल मिथिला मध्य अलीनगर विधानसभा घनश्यामपुर प्रखंड जयदेव पट्टी हमर गाम, नाम हमर भेल डॉक्टर वचनेश्वर झा। हमरा लोक जय दुर्गा से जनैया, हम जय दुर्गा से संपूर्ण भारतवर्ष में प्रचलित छी। सब जाति सब दल सब पार्टी हमरा जय दुर्गा जय दुर्गा कहै छथि। हम भगवती के सेवक छी, भगवती के साधक छी, तें हम एक बेर कहब जे जय दुर्गा के संग गंगा मैया की जय। देखिए, मेरे साथ खास बातचीत करने के लिए दुर्गा जी हैं और बोल दिए हैं कि गंगा महोत्सव को लेकर बड़ी तैयारी कर रहे हैं। मिथिला में गंगा जी को लेकर पूरे बिहार को गंगा महोत्सव के रंग में रंगना रंग देना चाहते हैं। तमाम खबरें के साथ आप लोग बढ़े हैं। अगर चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को तमाम दोस्तों में शेयर करें और आप देखते रहें बिहार मिथिला न्यूज़। तब तक के लिए नमस्कार, जय हिंद।